साला एते हिम्मत तोहर जे हमर बेटी के पापा जो छनी खा रहा एकरा के लिए मछली मार देला देखी छनी हमरा पर के हम शंका करै छी हाँ मालिक सही बात कहिए ई कहलकै मछली मारि दिया अहाँ झूठे के हमरा पर शंका करैत रहै छी सच्चे कही पापा नहीं कथू केलिए हम अच्छा एकटा बात कहू तऽ अहाँके तऽ ओतऽ भेजने छली गेलियै हम नहीं जबो या कैला साला हमरा मूर्ख बनबै छै हाँ। तू जो हम तोरा पर विश्वास नहीं है साला तू जो एते डराइ छी अहाँ मुखिया जी अच्छा लिअ हम जाइ छी साला काम चोर नहीं तन कोने छली हम सब खेलै छी तऽ कथी अरे बेटा खेले छे खेल मुदा ई नौकर चाकर जो रे तू हाथ लगा के जे खेलबे तो हमरा पसंद ना है रे इज्जत है ना हमरो बेटा पापा उहो तऽ आदमीए है ना रे आदमी है रे तोरा लागी हम जे खोजने छियो से पूरे दोसर है ई दोसर है तू कनी दिमाग खोल बेटा ओते पापा ओते आदमी से केना भेदभाव करै छी अहाँ रे हम कहाँ भेदभाव करै छी बेटा तोरा तऽ एगो हम कहि रहल छु से बात मान न बेटा नहीं हम अहाँके कहियो नहीं बजायब हम जाइ छी ला बेटा सुना बेटा अहाँ रे की जान गेली भगवान के हमरे घर ला रही एते दुख तकलीफ कथी करू किछु नहि फुराइ ठीक भऽ जेतै कनिया ठीक भऽ जेतै देखै छ रौदा केहन उगै आ मौसम चेंज होइ है ना तब बोखार लागि जाइ तऽ लगले आगि भऽ जाइ की करै छै देखै छियै कही जे सुखमे सब साथी रहै सुखमे दोस्त महीन कर कुटुम सब रहै आ दुखमे कोइ नहि केकरो साथ दै कनिया कोइ नहि साथ दै भगवाने घरके नियम है। किछु नहि फुराइ कोन आँय भोरे से हमरे लग बैठल छी जाउ ने कुछो खा लेब कैला है कैला प्यास भूख सब मेटा गेल चित्ते पर चढ़े कथी खाओ तो ठीक हुआ तोरा पर चिंता रहे लग तोरे यास देख देख कऽ कहुना कऽ जिए छी की कहै छी बोखार ओना नहीं डाउन होबऽ वाला भोरे से तोरा देखै छी ठीक भऽ जेतै ठीक भऽ जेतै भगवान घरमे देर है अन्हेर नहि बुझला कहने छियै छोटकीके आब औतै ने तब कहबै जहर किछु होतै दुनू सास पुतोह कमा कऽ सधा देबै ने ठीक भऽ जेतै माय हँ कनि कनि ठंडा लागऽ लगल ठंडा लगलै ने ठीक देखै छै पट्टी दऽ देबै चारि गाजीके ठीक भऽ जेतै घरमे कुछो नहि कथी कहै छै हमर बेटा रहै छलै कथी खेबै माय कथी लेबै वही पर चलिए कूद बेटा जहियासँ गेलै तहियासँ कोन दुखक पहाड़ हमरा देह पर टूटि गेल सबटा कुछो नहीं हो बेटा चलि गेल से किछु नहि हम मरि जा तऽ कथी होतै कुछ नहीं बीतल बात याद कऽ कऽ के कैला कनै छियै याद आबि जाइ मनुख छी ने माल जाल रहिती ने तऽ ओहिना खाइते पीबते मरि जैती लेकिन सोचाइ मरऽ से पहिले हमरा होइए जहर मार खा कऽ मरि जाती लेकिन तोरा देखै छियौ एगो हिम्मत बान्हल है हमर पुतोहुआ केना रहत केना समाजमे वास करत कैला बजेलियै दीदी जा कथी भेलै कनिया के राइते से बोखार लागल आर हाथ नहि एको गो रुपैआ नहि यऽ जे दबाइयो कऽ कऽ जी केहन करब जरूर चलब लेलकै जे भगवान बियाह दान होइ तऽ घरवला छीन लेलकै आ एकरा दुख तकलीफ देखै छियै तऽ हमरा नहि रहल जाइए कनिया एना करू ने कथी 100 रुपैआ दऽ दऽ दबाइ आनि दै छी गे माय गे दीदी नहीं रहती तऽ दीदी नहीं कनिया यहाँ गोर लगै छी रे तोहर रुपैआ जे हमरा पर हमर पुतौआ ठीक होइए तऽ दुनू सास पुतौह काम कऽ कऽ तोहर ढोआ सधा ककरो नहि बुरेबो कनिया ककरो दीदी नहीं है रहती तो नहीं देती वही दिन 500 रुपया मांगली तो हम नहीं देली नहीं हमरा लगन अभी तक पैसा तो हम कतऽ से दू वहाँ चलते हम गहना सब बेचलू कोनो बात नहि जा वही ला बजेली हम कहले कथी भेल हम जाइ छी कपार जरे के घर फूटे गवार मिटे। भगवान हमर सबके घरे फोड़ि देलै। कथी कहै छी कनिया हे, धीरे धीरे ठीक भऽ जेतै। की करबै, कोइ नहि ककरो है। ई दुनिया एहन भगवान रचने, जकरा दुख रहे तऽ बोझ के बोझा पटकि दे भगवान दुख ओकरा घर के। जे सुखी रहे तकरा हरेक चीज में खुशी खुशी दे। कैला भगवान हमरा सबके साथ एते नाटक करै छै? कैला ने सुख चैन भऽ कऽ दुनू सास पुतोह के जिया दै छै भगवान? आइए मिती। हाँ। मीता के किनका बेसी माया नहीं लगे लगले ओई कल मुही पर। जो मागे की कहूँ मितिन, उ जब कुलक्षणी है ना से जमाने में विधवा भ गेली। आब देखियो ना, भरि गांव के उस थोड़बे शांत छोड़ते। हाँ, सभे गांव के रहती हर होर कइने। भरि गांव के मर्दवा के पटैते आ पैसा चूसते। अहाँ की जाने गेलियै, ओ विधवा आदमी सब होबे करे है ओहने। हाँ। आ ओकर तारो ने बाप के ठेकान है, ने मतार के ठेकान है, ने घर के ठेकान। जैते कत गांव घर के छोरा सबके चूसते। हमरा साई के जे फसैते ने तऽ सोझे चीर के राखि देबै। हे मितिन, ओकरे डरे हम अपना घर वाला के कहली नहीं आबला, नहीं तन अगले महीना में आबे वाला छले। यो यहाँ के घर वाला तऽ यारो विदेश से आयत कहू सब पैसा होइत तहिया हम देबे माय। अब नहीं तऽ हम कतऽ से दी? कत कत जे माय के बड़ो रंग खटाला बनल छियै। कथी कहै छै, हमरा पित्त से मन करे, हम कथी कहलू से नहीं जाए। कैला कैला पितल? आ यही एगो बात कहू तऽ, जहिया हमरा रहे तहिया हम देली, अब नहीं तऽ कथी अपन गहना बेच दी, सब चीज बेच के ओकरे लागी धऽ दियै? हमर साई ओकरे लागी विदेश कमाई है? केकरा ला? हमर जे दियादनी है, कहियो 100 रुपया मांगत, कहियो 500 मांगत, कहियो 200 मांगत। कथी ई? हम ओकर ठिका लेने छी जान। भेल ना? नहीं दू पैसा ओकरा घर में नहीं कोई कमाए वाला है, नहीं खटाए वाला, कतऽ से एकर पैसा देतै? हाँ। ओय, वही दिन तऽ 500 रुपया देबे कैलियै। हाँ, तो उ अहाँ मूर्ख भेली, मांगे वाला मूर्ख नहीं भेली, दिया वाली मूर्ख भेली अहाँ। मितिन, कहियो ना अपन घर अहाँके नाम पर कऽ देत तब अहाँ अपन पैसा दऽ देबै ने। हाँ, अब केकरा देते? हम तो 500 रुपया दैतो नहीं रही, हमरे घर वाला विदेश से कहलक कि दऽ दिया लागी। अहाँ के घर वाला कहला? हाँ। वाले जगह डर छली से भे गेली। कथी भेलै यै? चलि गेल न मन अहाँ के घर वाला के ओइ कल मुही पर। या जैती सीधा टांग पकड़बे आ चीर देबै। हाँ, लगने रहत तब न वा तऽ कहियो पैसा दऽ दे। यै, बतियेलकै नै हमर घर वाला ओकरा से, तऽ कान कान के सुनाइलकै तऽ कहलक कि दऽ देन, तऽ हम दिए वाला छियै। जो माय गया कहू जे हँसि कऽ कहतै तऽ यारो मारे पैसा पठा देतै ओकर किया के। नहीं यै, ओहन नहीं है। अहीं बुझै छियै ओहन नहीं है, मर्द के मन कखन पलटी ने पलटी के जानी से। अब मुँह केना केलकै, जहिया न रहै तहिया हम दऽ देली, अब नहीं तऽ हम कतऽ से दियौ? ओकर घर यै। बेटा मरले हमरे लागी से हमर हमर बात कहू, यहू के घर वाला लबड़ा है एक नंबर के। कैला ओकरा पैसा कहते दिया? से तऽ हमरा सबके घर वाला कहती तऽ फाड़ि देती सोझा बंद। कथी कथी बहुत। हाँ। आब कहू न दी। पढ़लियै अपना घर वाला के कते गाज पढ़लियै के चीर देब। खोलि देलियै। के दिया गे? कखनी से हम घूमै छी, तगतर तकै छी, कतौ नहि भेटल। आब ताकि के फटका कर छी आय, भूख नहि लागल है हमरा। छला नहि पढ़लियै कैला? या ये नहीं मार कहा। मीता, मीता। हमरा मर्जी वाला बंद था भनसा कऽ के तऽ ओहि धोए देल छु तऽ तू काटि के खा नहि सकत। या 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 नहीं मार। काट के ते चल। ए, केहन नीति रे पागल। की कहू, एकरा दुनू के आगा में ना सनकल कुत्ता जनी रही लड़े तकरो फैल क दे। अहाँके मितिन केना मर्दवा सन के लड़ी हबा? तऽ हमर मितिन मर्दवा जकाँ लड़ी तऽ हमरे कहबै हैं? अहीं के मितिन हवन, ओहना के मितिन लगतै। एक नंबर के साई बहु में हरदम झगड़ा करैत रही। पट सनी ताना मारि दे टुन मुसरी संगे जा ओइले से ई। अहाँ कोन सुपत छियै? अहूँ तऽ तही में से छी। देख, कुछो भऽ जाए कि मिरचाइ तऽ है घरमे आँय? झरकाला बड्ड नीमन लगै, तते चिकन लगै है ने, पहिले जमानामे बड़े खैने छी। नसीबे वाला ई चीज खाए भगवान हमर तो है ना नसीब पर निकल कैला बेसी उ रह कैला बेसी। एना कऽ नून धऽ दे, देख, एना कऽ सैन लो। हाँ।